बहुत बहुत बेसी आनन्दक गाथा अछि, बहुत बेसी हर्षित कऽ देबयवला दिन अछि। अहाँ कहबै यौ एहन की बात अइ कि अहाँ एहि तरह बाजि रहल छी। अहाँके तऽ मालूमे अइ, मुदा हम बता दै छी, आजुके दिवसके हमरा सब जतेक लोक प्रभु यीशु मसीह पर विश्वास राखैत छथि, एहि दिवसके पुनरुत्थान दिवस कहल जाइत अछि। अर्थात आजुएक दिन प्रभु यीशु मसीह मृतकमे सँ जी उठल रहथि। एकरा अंग्रेजीमे ईस्टर संडे कहल जाइत अछि। एहि विषय वस्तु पर यूहन्ना अपन पोथी तकर 20 अध्यायमे बहुत विस्तारसँ लिखने छथि। ओ बता रहल छथि कोना कऽ प्रभु यीशु मसीह मृतकमे सँ जी उठलथि आ कोना कऽ अपन लोक सभसँ भेँट करलखिन आ पुनरुत्थित भेलाक बाद अर्थात जीवित भेलाक बाद अपन लोक सभक बीचमे 40 रोज धरि घुरैत फुरैत रहि गेला। एकर मतलब इएह भेलै कि ओ एहि बातके सिद्ध कऽ देलखिन कि जेना हम बाजने छलहुँ ओहि रीतिसँ हम कयलहुँ। जँ पवित्र पोथीके अर्थात जँ अहाँ पवित्र पोथी बाइबलके आन सब पोथी देखबैक तऽ पाबि बहुत ठाम एहि बातके भविष्यवाणी कयल गेल रहैक कि प्रभु यीशु मसीह अर्थात परमेश्वरक एकलौता पुत्र अपन मृतकमे सँ जी उठतथि। एहि बातक ऊपर बहुत जोर दऽ कऽ यशायाह बाजै छथिन कि हमरा खातिर ओ जान दऽ देथिन, हमरा खातिर ओ बहुत पीड़ा सहथिन, मुदा तेसर रोज मृतकमे सँ जी उठतथि। एहि दिनमे सम्पूर्ण जगतमे जतेक लोक प्रभु यीशु मसीहके मानैत छथि ओ कहैत छथि कि पुनर्दिवस अछि, अर्थात पुनरुत्थान दिवस अछि। हमर भाइ लोकनि, एहि बातक ऊपर कने ध्यान दियौक। प्रभु बड नीक रीतिसँ एहि बातक बाजैत छथि, हमरा सब गोटेके संतोख सेहो दैत छथि। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 3 अध्यायमे जेनाकि हमरा सब पढ़ते छी, बहुत लोकके यादो हैत, लिखल अछि, किएक तऽ परमेश्वर हमरा सभक खातिर अपन एकलौता पुत्रके पठा देलनि, जाहिसँ जे केओ हुनका ऊपर विश्वास राखैत ओ नाश नहि होयत मुदा अनंत जिंदगी प्राप्त करैत। अनंत जिंदगी देबाक लेल प्रभु यीशु मसीह के आगमन एहि धरती पर भेल रहनि। मुदा जहन ओ धरती पर एलखिन ओ जानैत रहथि कि समस्त मनुख जाति पापी भऽ गेल छथि। समस्त मनुख जाति के पाप अपना ऊपर उठा कऽ सूली पर चढ़ि कऽ अपन प्राण दऽ देलखिन। ओहू बातक विषयमे हमरा लोकनि दोसर दिन सीखब, मुदा आजुक दिन इएह कहब कि जतेक कलीसिया होइत अछि हरेक कलीसियामे धियापुता सब नया नया नुंगा कपड़ा पहिर कऽ आबै छथि। कलीसिया सबमे बहुत ठाम भोजोके आयोजन होइत अछि, बहुत ठाम दानके आयोजन सेहो होइत अछि, बहुत ठाम लोक गरीबक मदद सेहो करैत छथि, जाहिसँ हुनको समझैमे आबनि कि प्रभु यीशु मसीह एहि धरती पर किएक आयल छलखिन, हमरा सभक लेल की सब काज करलखिन आर हमरा सभक खातिर कोना कऽ एहि धरती पर से विदा भेलखिन आ हमरा सभके विश्वास कम नहि हुएक एहि द्वारा ओ पुनरुत्थित भऽ गेलाह। इएह रहै मूल कारण पुनर्जीवित होयबाके, प्रभु यीशु मसीहके पुनरुत्थान होयबाके। एहि बातक विषयमे लूका रचित सुसमाचार 23 अध्यायके 34 पदमे हमरा लोकनि देखै छी, अहाँके मालूमे हैत। मत्ती रचित सुसमाचार 21 अध्याय तकर 9 पदमे एहि बातक बड़ नीक रीतिसँ बताओल गेल अछि। तकरा बाद सम्पूर्ण भजन संहिता तकर 118 अध्यायमे 118 अध्यायमे एहि सम्पूर्णताके एहि बातक चर्चा कयल गेल अछि। हम जानैत छी कि अहाँ जरूर हर्षित होयब, बहुत आनन्दित होयब आ प्रभुमे मगन सेहो होयब, कारण कि आजुक दिन साल भरिमे एक बेर आबैत अछि आ साल भरिक बाद लोक एक दिन आबि कऽ विशेष रीतिसँ कलीसियामे लोक प्रभुक महिमा करैत छथि आ लोकक सङ्गे अपन हँसी खुशीके बाँटैत छथि आर बतबैत छथि कि प्रभु यीशु मसीह आबि कऽ कोना कऽ सम्पूर्ण मनुख जातिक लेल अपन जान दऽ देने रहथि आ तकरा बाद तेसर दिन मृतकमे सँ जी उठल रहथि। ओ एतवारक दिन छलैक। एहि कारणे सम्पूर्ण विश्वमे लोक आजुओक दिन हरेक रवि दिन हरेक एतवारके प्रभु यीशु मसीहके वन्दना करबाक लेल, प्रार्थना करबाक लेल, उपासना करबाक लेल, बड़ाइ करबाक लेल भवनमे उपस्थित होइत छथि। इएह कारण छलैक। एहि तरह समस्त विश्वासीक लेल पुनरुत्थान दिवस एकटा महान दिवस अछि, एकटा अद्भुत दिवस अछि, एकटा बहुत ही महत्वपूर्ण दिवस अछि। किएक तऽ प्रभु चाहैत छथि कि जेना हम मृतकमे सँ जी उठलहुँ आ पिताक लगमे एखन छथि, ओतऽसँ हमरा सब गोटेक लेल ओ पितासँ प्रार्थना कऽ रहल छथि कि हमरा सब नीके सुखे रहिएक। प्रभु चाहैत छथि कि जतेक काल तक हमरा सब एहि धरती पर एहि देहीमे छी ओतेक काल धरि नीके सुखे रहिक। जहन हमरा लोकनि यहुना रचित सुसमाचार 20 अध्यायके देखैत छी तऽ हम ओहिठाम देखैत छी कि मार्थाके आ मरियमके जहन ओतऽ गेली हुनका कोना कऽ प्रभु यीशु मसीह भेटलनि, पुनरुत्थित होलाके बाद ओ कोना हुनका दिखाई पड़लनि। वएह छली प्रथम महिला जे प्रभु यीशु मसीहके पुनरुत्थित होलाके बाद भेलाके बाद साक्षात देखने रहती कि नहि। एहि बातक हमरा लोकनि 20 अध्यायमे देखै छी। तहन हम इएह कहब कि एहि दिवसके बहुत उत्साहित भऽ कऽ मनाउ। प्रभु अहाँ सबके बहुत बेसी आशीष दैक।